जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हम सब एखन मधुबनी जिला के पंडौल प्रखंड के मकसूदा गांव में छी और अपने सब देख रहल छी जे एतऽ एकटा मेडिकल कैंप लागल छै और ओ रामशिला जे मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल छै ओहिके द्वारा लगायल गेलै और एतऽ फ्री में सबके चेकअप कयल जा रहल छै, कियाकि ई कैंपे जे छै फ्री हेल्थ चेकअप शिविर छै और एहिमे लोक सब जे एतुका आसपास के छथि से आबि कऽ चेकअप करा रहल छथि। अगर हिनका सबके किछु दिक्कत हेतनि तऽ एखन ई ई सुविधा भेट रहल छनि जे फ्रीमे तकर जाँच भऽ जेतै आओर हुनका सबके पता चलतनि जे आखिर की प्रॉब्लम भऽ रहल छनि। तऽ एतऽ डॉक्टर सब सेहो छथि, हम डॉक्टर इरफान हमरा सब संगे छथि, हुनकासँ बात करब आओर जानब से डॉक्टर साहब की उद्देश्य छलै एहि कैंपके। देखियौ, कैंपके उद्देश्य तऽ हमेशा एकेटा होइ छै कि हमर जो समाजके गरीब लोग सब छथिन हुनकरा कुछ सेवा भेटै, सही उद्देश्य छलै। जैसे इन ई मरीजके देख लियौ, ई इनकरा पेटमे दर्द छलै, ठीक है ने, मगर इनका लगन पाइ नहि छलै, ई हॉस्पिटल नहि जा सकै छथिन। से सेहन मरीज सबके हमसब चाहै छी कि सेवा दियौ आओर हुनकरा जे दवाइ फ्रीमे मुफ्तमे उपलब्ध करबैयौ, सही हमरा सबके जे मकसद छलै। मेडिसिन सेहो फ्रीमे दऽ रहल छी? मेडिसिन सब जे छलै, जो जनरल मेडिसिन सब छलै, ओ सब दे दै छियै। आब कुछ स्पेसिफिक मेडिसिन छलै, जैसे कार्डियकके छलै या न्यूरोके मेडिसिन सब छलै, सारा मेडिसिन तऽ उठाके यहाँ लावल नहि जा सकै छै, से पॉसिबल नहि छलै, से दवाइ सब नहि भेटै छै। बाँकी जनरल जे पेट दर्दके दवाइ छलै, ताकतके दवाइ छलै, कैल्सियमके दवाइ छलै, आयरनके दवाइ छलै, ठीक है ने, चक्करके दवाइ छलै, से सब हमसब उपलब्ध कराबै छी यहाँपर। आइके जे कैंप छलै सर, ओहिमे की एहन एक्सपीरियंस रहलै जे एहन कोनो पेशेंट आयल हेथिन जिनका जरूरत छलनि जाँचके, आओर कोन एहन चीजमे लोकके रूटीन चेकअप करेबाक रहैत छै? देखियौ, हमसब तऽ एकटा आओर बात बता दै छी कि अब सर्दी जे छलै से शुरू भए गेल छलै, ठीक है ने, आओर गाँव देहातमे की होइ छै लोकके कि सर्दीके टाइम रहो चाहे गर्मीके टाइम रहो, बी पी नहि जँचबाबै छथिन। मगर की होइ छै कि सर्दीमे जो गर्मीके टाइममे तऽ बी पी तैयो नॉर्मल रहै छै, मगर जेहन सर्दी शुरू होइ छै तऽ अहाँ देखम कि गाँव देहातमे जे है हवाके शिकायत बड़ जादे हो जाइ छै। लोक समझै छै कि अरे ठण्डासँ हवा लग गेलै हँ, से दुआरे पैर नहि उठै छै, हाथ नहि उठै छै। मगर से बात नहि होइ छै। होइ छै कि ओहिमे कि बी पी एकदमसँ शूटअप हो जाइ छै, बढ़ जाइ छै आ नस फटि गेलौ, ब्रेन हेमरेज हो गेलौ, चाहे इस्कीमिक स्ट्रोक कहलाबै छै, जाहिमे क्लॉट बनके ब्रेनमे जे है जम जाइ छै, आगे ब्रेनके खून सप्लाई नहि होइ छै, से सब होइ छै। तऽ ताहि दुआरे हमसब चाहै छी कि सब गरीब एरिया छलै, ठीक है ने, ताहिमे बी पी शुगर ई सब देख लै छी आ ओकरा सबके इलाज करैके कोशिश। आगुओ की कैंप मतलब लागैत रहतै जे अलग अलग जिलामे अलग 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 जिलामे अलग अलग क्षेत्रमे हमरा सबके लगाबैके जे है सब प्लान भेल छलै, तऽ ओ सब जेहन जेहन तऽ आब डेली तऽ नहि लगा सकै छी, क्यूँकि बहुत सारा कार्य होइ छै, ओहि कार्यमे से अपना एक दिन निकालिके हफ्तामे प्लान छलै कि अलग अलग जगह पे जो है कैम्प करैके, समाजके किछु समाजके सेवाके लेल। हालाँकि प्राइवेट संस्थान छै, लेकिन ताहिके बावजूद अगर समाजके बात सोचि कऽ अगर ओते दिनके बीचमे एक दिन समय निकालल जाइ छै कि समाजके बीचमे आबि कऽ हुनकर सबके किछु मदद भऽ जानि आओर जे लोक नहि जा सकै छथि हॉस्पिटल तक, हुनकर सबके हुनका गाँवमे या हुनका प्रखण्डमे आबि कऽ सेवा भेट जानि। एतऽ जे गायनिक डॉक्टर छथि, डॉक्टर इफत, बहुत सारा लेडीज सब सेहो आयल छथि एहि क्षेत्रके आओर ओ चेकअप कऽ रहल छथि। हालाँकि फ्री चेकअप छै आओर बहुत सारा एहन इश्यूज होइ छै जाहिमे रूटीन चेकअप होइत रहबाक चाही। तऽ डॉक्टरसँ इएह सलाह लेब जे डॉक्टर, की अहाँके एक्सपीरियंस रहलै आइके कैंपमे, जे केहन पेशेंट सब एलखिन हँ या की जरूरत छलै लोकके जे एतऽ एलथि हँ, की एक्सपीरियंस रहलै आइके कैंप? यहाँ का एक्सपीरियंस बहुत अच्छा था। यहाँ पे बहुत सारे लोग हमें दिखाने आए, हमें बहुत सारी चीज़ों के बारे में पता चला कि इस एरिया की औरतें किस किस चीज़ों से जूझ रही हैं। औरतों के लिए वैसे भी अस्पताल तक आना बहुत मुश्किल हो जाता है, तो इसलिए हमने ये कैंप ऑर्गेनाइज़ किया है। जो औरतें अस्पताल तक नहीं पहुंच सकती हैं, वो यहाँ आएँ, अपना फ्री चेकअप कराएं, जांचों पे 50% की छूट छूट पाएँ और दवाएं भी इनफैक्ट हम लोग फ्री में दे रहे हैं। कोन कोन एहन इशू छै जे पर रूटीन चेकअप करबैत रहबाक चाही महिला सब? एक तो ये चीज़ है कि लिक्योरिया की शिकायत को ज़्यादा इग्नोर नहीं करना चाहिए। औरतों में बच्चेदानी की काफ़ी गांठें हो जाती हैं या बाझपंती, जिनको बच्चा नहीं हो पा रहा है, उन सब चीज़ों में मैंने यहाँ पे चीज़ें ज़्यादा देखी। देख सकै छियै जे एतुका जे क्षेत्रके लोक सब छथि, एतऽ फ्री कैंपमे चेकअप करबऽ लए अयलथि हँ। अपने सब ई भीड़ देख कऽ बुझैत हेबै जे चेकअपके जरूरत सबके छनि, मुदा बहुत रास एहन चीज होइ छै, लोक अपन काज छोड़ि कऽ सेहो नहि जाय चाहैत रहै छथि। अच्छा, काल्हि चलि जायब, परसू चलि जायब, लोक टारैत रहै छै। लेकिन ओहिके बावजूद अगर घरके लगमे कतहु एहन एहन तरहके कैम्प भेटैत छै तऽ लोक आबि जाइ छथि जे लगेमे तऽ जेबाक छै तऽ जाकऽ चेकअप कराइए लै छी। आओर जखन चेकअप फ्रीमे होइत होय तऽ लोक आओर जल्दी आबि जाइ छथिन। तऽ एहन एहन कैम्प होबैत रहबाक चाही, कियाकि एहिसँ की छै कि समाजोके बहुत ज्यादा लाभ भेटैत छै, कियाकि बहुत रास एहन लोक छथि जे चेकअप नहि करबऽमे सक्षम छथि आओर ओतेक दूर जाइमे बहुत एहन बीमार छथि जे एखन एकटा हमसभ वृद्ध बाबाके देखलियनि जिनका नहि छनि कि ओ चलि कऽ ओतऽ तक जा सकै छथि आओर एतेक सक्षम नहि छथि कि हँ गाड़ी कऽ कऽ चलि जेता। तऽ एहन एहन जगह पर एहन एहन केसमे बहुत लाभदायक होइ छै ई कैम्प सब। आओर हर संस्थाके उचित छै कि अपन प्राइवेट काज अहाँ कइए रहल छी, लेकिन ओहि सङ्ग सङ्ग अगर समाजके लेल एक दिन बीचमे कहियो निकालल जा सकै तऽ ई बहुत समाज लेल बहुत लाभदायक रहै छै। तऽ हमसब एहने एहने कैम्प आओर एहने एहने जे समाज लेल जे काज सब होइत रहै छै से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आबैत रहै छी, आओर आगुओ इएह कोशिश रहत जे एहन एहन तरहक जे काज छै, सामाजिक काज छै, से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आबैत रही। ताबे धरि हमरा सब सङ्गे बनल रहू। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, पंडौल, मधुबनी।